हाँ यौ, ई हमर भौजी बकरी मुँहवाली नहि, ओकरा मन होइत रहै चप्पल लऽ के मारितियै। हाँ, देखऽमे तऽ केनो है आ बद बस बस करैत रही, घरमे बज बजैत रही, की की कहू, दिमाग चाहैत रहैत रही बकरी मुँहवाली भौजी हमर। ओहि दुआरे हम कहै छी कि चलू शहरमे रहब दुनू कोइ, एको रत्ती नीक नहि। हाँ, गाय मुँह वाली है, बकरी मुँह वाली नहीं, गाइयो मुँह वाली हो। ओकर मुँह तो देख के मन नहीं करत रही है मुँह है सोना। आ सिवाय दुनिया में हमर के है? ने भैया है ने भौजी है, सिपा छी हमर। हाँ, भौजी तो हमरा घर के नौकर है। हाँ, ओकरा तो हम नौकर जेहन घर में मानित रहे छी ओकरा। भौजी बाऊ बाऊ के है? फोन राखू तब। तो हम नौकर बुझाइ छौ घर के? के कहलक एहन बात? तू ककरा से बतियाइ छल हम नौकर छियौ? हम तो मोबाइल कान में जूते के धैने छली, हम केकरो से कहाँ बतियाइ छली? अब बाप बाप। हाँ, बोलता हम एहि घर के नौकर छियौ। नौकरे नहीं छिया, बियाह के गेली तऽ कथी महारानी बनि गेली? अरे कोन फुट्टा, कोन बहू से बतियाइ छलही? आय हमर एते केकरा बुराई करै छलही? हमर दोस्त छलै, अहाँ दिया पूछल के ने तऽ हम ओनाहिते मजाक केलियै। अहाँ तऽ घर के लक्ष्मी छी, अहाँके बुरा के करत कहू तऽ? हमरा तू मस्का लगेबे, मस्का सही बात लगेबे। है जी। तऽ अभी बतियाइ छल बकरी मुँह वाली है, अभी कहै छै लक्ष्मी नहीं हो लक्ष्मी। अहाँ दिया नहीं कहै छलियै हम। तऽ केकरा देवर कहै हम तऽ छलियै? दोस्त के गर्लफ्रेंड दिया कहै छलियै। अरे कर फुट्टा नहीं तन, तू छौरी मौगी जरा फसल से तै से नहीं तू बाहर जाइ छै कमाए लकवा वाला नहीं तन। आइए भौजी, तभी से अहाँ रहि रहि कयने छी कथी? हम अहाँके भाय छी ती भतीजा देवर छी नहि? और फुट्टा नहीं तन, तोरा सन के देवर के नहीं चूल्ही में झोंक देबो निखल्ला नहीं तन। बेकार के आदमी छै, भरि दिन बैठ के खाइ छै आ मोटाइ छै। कर फुट्टा नहीं तन। हाँ रे मसरुआ, पाँच पाँच गो छौरी के घुमाबै छै आगा पीछा। ए हम तेना बुझाइ तोरा पर हम घुमबै छी ते हमर भैया कमा के दे तब घुमबै छी हम छौरी मौगी के आय। अरे चढ़वा, तोरा भैया के विदेश ने कमाइते कमाइ से पसीना छूटी आ तू खिखिर लैस करै छै, उ रोबै छै। हम केकरो से बात उत करै छी ओहिसे अहाँके कोन मतलब है ये आय? कथी हाँ हमर गार्जियन छी? हम अहाँके गार्जियन नहीं समझी छी, तब भी से हम कुछो नहीं बजी छी तऽ चढ़ के बजी हम। कर फुट्टा, तो हम मारबी हे? आय मारबी हे तो हमरा? ए तू हमरा से मुंह लगेबी तऽ हम तोरा मारबो नहीं, दिन राति नहीं अगरबत्ती देखेबो। मारही तऽ कर फुट्टा नहीं तऽ मारही। बाबा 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 मारही नहीं तऽ कर फुट्टा नहीं तऽ। कुछो नहीं कलिए। मुँह न फुटवा देबो हम बन्नी नहीं तऽ। ए जो ऐसे तोरा से मुंह लगैले बेकार हमरा। तू गलती करबे तऽ छोड़ देतो। कथी गलती केलिए? गलती नहीं केलिए तऽ अरे के मुंह काय के पाव पाव पैसी मुंह वाले काय के पाव कते झाड़ू लगे मार लगे। भैया के फोन आवत है तब हम कहै छियै बाबू रे। हाँ आइयो, फोन केला काटि देलियै तखनो? की कहू, भैंसी मुंह वाली हमर भौजी ना बस से चलि आयल छलैया, ताहि दुआरे हम फोन काटि देलियै। यौ कथी कहै छल ओ भैंसी मुँह वाली? ओकरासँ डराइ छी अहाँ? ये ओकरा से हमरा डर नहीं होय हब, डर तो वही हमर भैया से। उ एहन चुगड़ी है ना से हमर भैया के कह देतै। भैया के कहि देतै तऽ कथी भऽ जेतै? भैया तऽ है विदेशमे, बेसी बजै है तऽ लोढ़ी लऽ कऽ लोल के कुचि दू न थोड़ू न खुम कऽ। ए की कहू, हम मजबूर भऽ जाइ छी केनो तऽ जेत भऽ जाइ है ने, जेत भऽ जाइ पर केना हम हाथ उठैये? हाँ बाबू, नहि लेब टेंशन। हाँ आगे फ्रूटी ये केकरा से बतियाई छी? स्कूल के साथी है भैया। स्कूल के साथी हो गए? हाँ भैया। कोन काम पड़ गेलो? ओ एग्जाम चालू हेतै से दिया कहै छै। अरे बाप, परीक्षा चालू होय वाला? हाँ। ये बुआ के निम्मन से पढ़ाई लिखाई पर ध्यान दे, कहीं फेल हो जेबे तो फिर कथी कहतो? ओ भैया, हम फेल नहीं हेबै बुझलह। तू चलि जाइ छ ऑफिस ने तऽ ई बिजली जे ह मनहूस हठो घड़ी कतऽ ई काम कर गई, ओछरा दही, भैंस के कुट्टी लगा आ नहीं पढ़ दैत रहे ह। देख बौआ, हमर बात सुन, बिजली केतनो चिचियाइ छौ बाप बाप, ओकर बात न मान, पढ़ाई पर ध्यान दे, तो अपन किताब पढ़, परीक्षा दे, बढ़िया से पास हो जो। हम चाहे छी इतने कि हमर बहन पढ़ लिख के बड़का आदमी बने, बुझले? हम न चाहे छी कि जीवन भर चूल्हे में आँच फूकित रह, भनसे करैत रह, सब लेडीज के एहने उम्र कटि जाइ छै। हम चाहे छी हमर बहन बड़का पोस्ट पर रहे। हाँ भैया, तू टेंशन नहीं ल बुझलह, हम बम बम के बहिन छियै, हम पढ़ि लिख के नाम रोशन कऽ देबह बुझलह, बिजली जकाँ नहीं छियै हम। देखी बौआ, अपना पर ध्यान देखा ले, बुझले? ओना बिजलियो पढ़े लिखे में बहुते तेज है से न बुझी तू, बिजलियो के बड दिमाग है। हम तो ओकरा जान के न पढ़बै छी बुझले, कैला सतबा बहिन है ताहि लेल ओकरा पर न दै छी हम ध्यान। ओते झूठ न कहै छी बहिन, तोरा तोरा पढ़बै छी लिखबै छी, तोरा पर एते खर्चा करै छी, तोरा लेल ऑफिस में काम करै छी हम कि हमरा बहिन के जीवन में दुख न होय कहियो। कथी ताकै छौ भैया? कहीं हौ तऽ न बिजली सुनि लेती तऽ कहती कि हमर भैया जाने के दशा करिए हमरा। नहीं भैया नहीं, हँ गेल हौ ओनिए। ओनी गेल है? कहलियो बौआ भूख लागल हौ? तऽ भूख नहीं लागल है। भूख लागल हौ? गए गए कहाँ गेल रहले? कहाँ नहीं कतौ भैया। देखै छ भैया केना कऽ बोले हौ, कहाँ कतौ गेल छियै? गे जब तू कहीं गेले न रहले ह आ हम अलियो अगना में तऽ कहाँ रहले अगना में? हमरे से झूठ बोली छै, कहाँ रहै छै घुमित? भैया गोबर पाथऽ गेल छलियै, एते ढेरी रहे लागल गोबर के तऽ पाथि के दऽ देलियै सुखेला। देख भैया झूठी के कते झूठ बजे ह, गेल छल घरे घरे बुले ला कहे गोबर पाथऽ, कहाँ कतौ लागल गोबर गे? पोखरी में धोइ के एली हाथ गोर। झूठ बजे छी हमरा मारा कहाँ ना भैया हौ। अगर काम में दिल मन न लग छै तोरा, एक दिन के काम 10 दिन में करी छै तू। अभी देख रहल छु सब नौटंकी हम तोहर। एकर मुंह देखे त हमरा नहीं नीक लगे ह। भैया नहीं विश्वास होइ छै तऽ बाड़ी में जाके देखो ना हम गोबर पाथने छी कि नहीं पाथने छियै। न सकतो तोरो जोरे कोई बहानाबाजी में, तोरो जोरे न हो सके वाला। दुनिया के नंबर 1 बहानेबाज छै तू। ले ले कोनो बात न, जो नाश्ता बनोगा। आ सुन एगो आरो बात, पढ़ाई लिखाई में एकरा डिस्टर्ब न करिया, एकर परीक्षा चले वाला है अब। होते भैया। हाँ जल्दी कर। गे हत्ते भैया वाली आलू के परोठा बने है आ आलू पनीर के सब्जी न त चरसा नापि देबो, जो आयल सिन बना के राख खतुर। जब इतने प्यार मोहब्बत वाला बात कर चाहे छी तो बीच में हमार भौजी चल अभी है आ सार ओकर भैयो चल अबित रहे है, पनौती है बुझाइ जना। अब की करू नहीं करू हमरा कुछ समझे में नहीं अभी। कहियो जब मन पितेले ने तो चल जबे ओकरा घरे, हम करू नहीं करू कुछ समझ में नहीं अभी हपा। कोठिया। हाँ भैया। कथी भेलो भनभनाइत जाइ छी रो? ओ की कहियो भैया हम बहुते टेंशन में छी। बियाह भेल हो ने शादी भेल हो, तोरा कथी के टेंशन भ गेलो रो? ओ भैया की कहियो, एक कोई जोरे हम लव करी छी आ जब इते बात करे जे चाहे छी तो कोई न कोई बीच में डिस्टर्ब कर चले अभी, वही दुआरे टेंशन में छी भैया। प्यार? अरे तोरा सन के बंठा से के प्यार करते रो? लोग के जिंदगी बर्बाद कर के तोरा से प्यार करता हो? आय तुम बेवकूफ समझे छी की? तोर बात हम पतिया जेबा। तोरा हमरा पर विश्वास नहीं होया, ई पटिया पर एको रत्ती विश्वास नहीं होया। अतबो नहीं, अतबो नहीं। तोरा फोटो देखाबे ने तबे तू विश्वास करबा। देखा। या देखा। आय रो। आय। ई तो ई है रो। के? ई तो बम बम के बहिन हो रो। हाँ सही तू पकड़ ई बम बम के बहिन है, ई हमरा से प्यार करी हमहू एकरा से प्यार करी छी बुझला। अरे ओते बड़का तू सातिर निकलबी ना, हमरा तोरा पर त विश्वास नहीं हो छलो। अरे कोन जाल बिछा के तू ओकरा पटेलही फ्रूटी के? आय जाइ छो हम ई बात बम बम के कह के लागी। आय हो तोरा हम फोटो देखा देली तो तू कथी हमरा ब्लैकमेल कर चाहे छ? आय एहि दुआरे हम केकरो फोटो नहीं देखबी छलिया, एकरा फोटो देखा देली त अभी जति एकर भैया के कह कि पोतिया तोर बहिन जोरे प्यार करी हौ। एकर भैया के से तू कह देलक कहीं को त हमरा से खराब आदमी तोरा कहियो नहीं मिलतो, याद कर लिया। अरे पोठिया तू जे हमरा धमकी दै छी आ एक टोला पड़ोसा में जे तू एना करै छी से नीक काम कर रहल छी? आय तोरा अभी लाइफ सेटल करे के हो, परदेश जाके कमेबे खटेबे लाइफ सेटल करबे त कथी ला छोरी मौगी के पास उछा लागल तू? हम कैला कमाओ? आय हमर भैया कमाते है नहीं विदेश में, त हमरा कमाई के कोन जरूरी? सार तोरे दऽ देतौ तोर भैया, अपना बहु बेटी ला कमाई कि तोरे ला कमाई? ए तोरा नहीं देते त केकरा देती? उ हमरे देते देखिया, एही गांव में रहबा ने एक दिन देखिया हमरे देते। तोरा समझनाय कुत्ता के समझनाय बात बराबरे है, तू समझे वाला नहीं छै, मैं तोरा के समझेतौ? हाँ बस समझावे वाला अभी जेना अपना बहुते दूध के धोइल है जेना थी दोसर के समझाबिए। ए तू ओइ जे सुतल छे चैन के नींद सुतल छे तू, तोहर पूरा चैन ने छीन लेलियो त फेर कथी ले हमरो नाम फ्रूटी ने गए गए। हाँ सुन त तोरा दोसर कोनो काम नहीं हो से तू हमरा बेड पाइप के सुतलिया, जी में डर होय हो कि न होय हो? कैलू ओना बजै छी, हमरा रूम के फैन बिगड़ि गेल छै तै लागी एलियो तोरे रूम में सुति रहलियो। बिगड़लो आ चाहे कुछो भेलो त तू हमरा बेड पाइप के सुतबी, दिन रात गोबर माटि छुए छै, हमर बिछौना अब कन हेतै ओकरा पहिले सबसे पहिले तू धोइहा। तेना राजा महाराजा के घर वाली तेने आबि कऽ सुति रहे घर में। कैले उठेली ग ये बात कहेला? इहे बात कहला उठलिए, ई बात कहला नहीं उठलिए। सुनलिए, कल पर कपड़ा राखल है हमर, बुझलिए? जो पहले खींच गो। आइए तू अपन देख के कपड़ा अपनो नहीं खींच सकै छी त तू की करबी से कही त। आ तोरा भैया कथी कहने से चटे तू बिसरा जाइ छियै। हम पढ़े पर ध्यान देने छी, बुझलिए? ओहि काम काज में नहीं देबो ध्यान। अच्छा ठीक है, ओते नहीं खींचियो, हम जाइ छी धोइ देबो। जो हट गे। सुन ताना तोहर मरलहबा मताइ खींचता ओहि पर सुतली त। अच्छा खींच दे छो न, कोन गंदा लग गेलो से? पहले खींच। मन घुस मन खराब कऽ के राखि दियौ, ओहि पर सुतबो न करबै आब।